अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ जे मुहूर्त कते बजे नहायके छै मकर संक्रान्तिके, तिला संक्रान्तिके, से सुनू। देखियौ, 4 बजे भोरसँ लऽ कऽ 6 बजे सबेर तक लए, 4 बजे भोरसँ 6 बजे भोर तक लए 2 घण्टा नहायके लेल मकर संक्रान्ति भेल। 2 घण्टा अहाँ नहायब 4 बजेसँ लऽ कऽ 6 बजे तक, तऽ अहाँके मकर संक्रान्ति होयत। तब तक सूर्य नहि उगल रहै छथिन। आ जखन सूर्य उगलाके बाद नहायब तऽ अहाँके मकर संक्रान्ति नहि भेल, ओ तऽ सब दिनमा नहेनाइ भेल। हिनकर नहेनाइके मुहूर्त छै, पहिला जलके तोड़ू आ तखन घुसि कऽ नहाउ पोखरिमे, नदीमे, गङ्गामे, जमुनामे, प्रयागमे, काशीमे, उज्जैनमे, कतहु नहाउ, कलपर, नालापर, कतहु नहाउ। 4 बजे भोरसँ लऽ कऽ 6 बजे तक अहाँके मकर संक्रान्ति रहत। तकर बाद जे नहायब सूर्य उगलाके बाद, तऽ अहाँ जेना सब दिनमा नहाइ छी तेना नहायब, लेकिन कमसँ कम मकर संक्रान्तिके तऽ सवेरे नहाउ, भोरे नहाउ। अपने सबके मुहूर्त बता देलहुँ हँ। नहाय लए जायब तऽ मुट्ठीमे तिल लऽ कऽ जायब, तिलाञ्ज देब आओर तखन जा कऽ अहाँ नहा लेब। अहाँ सबके मुहूर्त बता देलहुँ हँ, मन्त्रो बतबै छी जे कोना नहायब, से पहिले ई अहाँके मुहूर्त बता देलहुँ हँ। नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।